चलू तऽ, चलू तऽ, चलू तऽ। बाबू देखो ना मारे छौ भौजी हमरा। मारे छ कैला एकरा? नहीं मारबै तऽ अहाँके करोड़पति बेटी मेला में से 20 रुपया में कान में के उठा के लेलकै। 20 रुपया। आइ गे। 20 रुपया में तो देलकै या। तऽ 20 रुपया कम भेलै? आ 20 रुपया लऽ के 2-3 दिन तरकारी लाबि के खैतियै। 2-3 दिन यौ बाबू, 10 दिन खैतियै, 2-3 दिन कतऽ? उहे 10 दिन खैतियै से टाका पैसा पुरा देलकै। आ 20 रुपया रखने छलै, कहू तऽ 20 रुपया में अपना सब के के कऽ लेतियै? रखने छलै, दैती भौजी के नहि होता। बाप रे कि जाने गेली भगवान के मक्के चूस के घर में जन्म दऽ देलकै या। समझाबै नहि छी बाबू अहाँ। का? आँय, एना जे 20-20 रुपया लुटेतै तऽ अपना सब कंगाल नहि भऽ जेबै? भऽ जेबै। कते का समझबियै, समझबते समझबते हम अपने पागल भऽ गेल छी। ओहि दिन 4-5 टा कान में के आनि देने छलियै, ओ ढिमकी है ना। हाँ। पुरान भऽ गेल छल तऽ फेंक देने छल, तऽ उठा के आनि देने छलियै, तऽ उ नहि लगेतै या कीन के लगेतै? तऽ जा रस्सी लियो घर में, देखऽ ने कहूँ ओकरो लेतै तऽ मांगि के दऽ एकरा दियौ। वापस कऽ दै छी। होतै, ठीक है, जा। कहबै 30 रुपया में लेने छलियै, 30 रुपया लऽ ले। होतै, जा। मन जोगरक हमरा पुतोह मिलल है, जेहने हम छी तेहने हमरो पुतोह है। हे भगवान, कतऽ चलि गेली मर्दाबा? एक रत्ती नहीं घर में रही, क्या गेली, कोन टेंशन में रही, बौआल बौआल फिरे। कथी भेल अहाँके? आइ कतऽ गेल छलियै? दो माय के गेल छल ताकऽ। कला गेल छलियै माय के ताकला, कहू तऽ? ये कतबो कुछ है तऽ माय है ना, गांव समाज के आदमी कथी कहते? कथी कहतै? कथी कहतै गांव समाज के आदमी? कुछो नहीं कहतै। ओकरा रहला से घर में आके कोनो फायदा होय हबा? आँय? से तऽ नहीं फायदा, हमेशा टॉर्चरे मिली रही। खाली खाई खाई करत रहे, कथी टोला वाला के नहीं पता है के से? आँय? दे भगवान, छोड़ दे। टॉर्चर टॉर्चर। आइ दिन से ओकरा खोजी नहीं जाबे, भने चलि गेलै। आइ दिन से जे अहाँ खोजऽ गेलियै ने तऽ हम एहि घर में नहीं रहब से कहि दै छी, चलि जाब हमहूँ। कि हमर नानी नहीं जाबै जो घर में। हे भगवान, आब तऽ साँझो पड़ल जाइ, की करू, कखनो दुबारा नहि भेल। कतऽसँ जाउ, बैठल बैठल पानि पड़तै, कुछो होतै, किछु नहि फुराइए हमरा। कहाँ ककरो देखै छियै, ककरा हम कहबै, कतऽ रहब, की करब? ई के बैठल है हमरा ससुर गाछ लग? कैला उठबैत उठबैत करे है जे देखै छी के? कथी करू, कुछ नहि फुराइए। कथी भेल अहाँके? कथी भेल, कैला एना करै छियै? नहि नहि, कुछो कुछो नहि। एहि एरिया के तऽ अहाँ नहि बुझाइ छियै। अहाँके घर कतऽ भेल? घर कतऽ भेल? नहि, जाउ ने, नहि कोनो बात है। कहू ने, घर कतऽ भेल? कोनो बात नहि, जाउ ने। अहाँ कहिया पूछै छी? साँझ पड़ल जाइ है, अपन घर जेबै तब ने बढ़िआँ हेतै। नहि, कहलियै जाउ ने, अहाँ संगे हमरा बाजऽके कोन जरूरी है? कुछ हरा गेल? नहि, कुछो नहि हेरेलियै, जाउ। नहि, कथू हरा गेल तऽ कहू, मदद कऽ देब। अहाँ जाउ ने, हम अकेले आइया छी बैठल, अपन कुछो नहि, अपन गाछ के पकड़ने छी। हे। गाछ भागि जेतै तै लए। गाछ केना भागि जेतै? आँय? नहि भागतै? नहि, गाछ नहि भागे वाला है। अहाँ भागू ने। कोनो समस्या यऽ तऽ कहू ने हमरा, हम मदद कऽ देब। मदद करबै? हाँ। हे, कथी कहू, बेटा पुतोह सब चोरा कऽ हाँ 50 लाख रुपया छलियै रख। 50 लाख रुपैआ? हाँ, लेकिन ध्यान नहि पड़ै है कतऽ रखने छियै कतऽ नहि। हपा हपा, 50 लाख रुपया तऽ हम बापो जिंदगी में नहि देखने छी। ध्यान पारू ने, कतऽ रखने छियै? ध्याने नहि पड़ै, की कहू, 3-4 दिना से वही के टेंशन में भूखले छी। खैबै पीबै तब ने दिमाग खुलतै। ए, खाना खेबै तऽ चलू ने हमरा घरे, हम खिया देब। एगो बात कहै छी, हमरा जे कोई हेल्प करतै, हमरा जे कोई खाय ला पिया ला रखतै, हाँ। ताहिमे हम अपन 50 लाख में से हाँ 25 लाख रुपया हम ओकरा दऽ देबै। 25 लाख? आइए या छोटका मर्दाबा, आइए बुचकिन माँ, उठू ना, उठू ना, खाय ला दू ना। 25 लाख? खाय ला दू ना। अहाँ देबै खाय ला ना, अहाँ हमरा रखबै तऽ हमरा जे याद पड़तै तऽ 50 लाख में से 25 लाख अहूँके देब। आ, चिंता नहीं करू। हाँ। टेंशन नहीं लू, चलू हमर घर। हमर घर नजदीके है, अहाँ जे खायब हम से खियाब। आ हम वही रहब जाबत याद नहीं पड़त ताबत। अच्छा ठीक है, चल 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 चल, खियाबै ना? हाँ खिएबै की, चलू ना। अहाँ जे खाओ, खुआ मलिदा फल फूल कथी जे जे खेबै से सब हम अहाँके खियाब। हाँ, जतेक माछ मांस सब खिएबै। हाँ। खाना जतेक खिएबै तते जल्दी दिमाग काम कर। हमरा बुझाइया कथी कथी? हम खेनाइए चलते हमर दिमाग ही एहन भऽ गेल भोत। आब चिंता नहीं करू, हमरा लग आबि गेल छी, अहाँके दिमाग भोत यऽ ने, आब ऑन भऽ जायत। अच्छा ठीक है, तब हम अहाँके 25 लाख रुपया देब। अच्छा ठीक है, चलू ने, 25 लाख रुपया होते। चल ना, हमहूँ खाना खबै। चलू ना। मन खबै। खियाब, बढ़िया बढ़िया खियाब, चलू ना। अंसा, ए अंसा। हाँ। खाली भरि दिन बैसले रहबै? ई पकड़ू, लियो, ई सब साड़ी आ जाजिम खींचने आ। सीधे कपड़ा दे देलियै, भऽ गेलै। साबुन सरफ के देतै? हम कथी मुँह लगे खींच दियै? बेसी जवान चलऽ लागल है, बाप रे बाप, बानर सन मुँह कऽ के दै छियै। लियो, ऐसा पूरा बढ़िया साफ से एकदम खींच के सुखा देबै। आइयै, ई कथी है? आँखि में मारा छाड़ल है, साबुन नहीं देखै छियै? दस दस टा साड़ी देने आई, टुकड़ी वाला साबुन लके एते कपड़ा केना खींचती भौजी? केना नहीं खींचत है ये? न न दे बौआ, ये तो हम 8 दिन से हम ये खींचै छी कपड़ा एही साबुन से, केना नहीं खींचत? उबर हमरा बहुते नहीं होतलू त। अहाँ देखबै आँय, ओते है ना, नहीं सकै छी तऽ अपने कीन के लाउ। लियो, जाउ साफ से खींच के आउ। एक त कान में का केहने के पहिरा देने से गांव के लोग सब हमरा जिस कहबित रहे खाली। केहन पहिरने छी हम? देखो तो, दू रंग के नहीं है कथी? दू रंग के है तऽ कान में पहिरा से मतलब है ना। एकटा ढिमके घर से, घरो से नहीं, बाहर में फेंकने छलै, एकटा उ लेली, एकटा रतौनी वाली के घर से निकाल। टोल के बच्चा आर खूब हंसी हमरा देख के। हंसे, कॉमेडियन भऽ गेली अहाँ। कम से कम ककरो हंसाबऽ के तऽ काम करू, तो ककरो जुड़ो नहीं आ ककरो। कन्या है, कन्या। कथी लेली बाबू? कथी लेलियै? उ बात सब छोड़, देखा बेचमान एलै। हाँ। मेजमान? हाँ, मेजमान है। जा, खाना साना दा खाइ ला, भूख लागल है। खाना? हाँ, खाना दा ना, खातिरदारी बढ़िया से कर। कैला देबै खाना आइ? के है ये रिश्तेदार, के है? हम चिन्हबो नहीं करै छियै आ कहाँ तक देतै कहाँ? बाप ने बेचैली, आब हम कहै छियै। कथी भेल पहिले कहू ना, कथी भेल बाबू? के है आइ? सब दिन लिए वाला आदमी आइ दिए वाला बात करै छियै। कन्या, तू दिए लिए वाला बात छोड़ ना, तू बात नहीं पूछै छ तू। के है? ई बड़ धनिक मनिक आदमी है। धनिक मनिक आदमी? हाँ, ये अपना बेटा पुतहु से 50 लाख रुपया नुका के रखने छलै आ उ बिसरि गेल है। कतऽ रखने है से? उहे तऽ बात, बिसरि गेल है। 50 रुपया? हाँ, अपना घरे लोलिएगा, कहलकै याद पड़तै ने तऽ 25 लाख रुपया देतै अपना सबके। 25 लाख? आ, हे हे, कथी भेल? 25 लाख कमाइ गई, याद पड़तै तऽ? हाँ। कतऽ रखने है से? हाँ। ई तऽ बड़ खुशी के बात है बाबू यार। हाँ। लेकिन केना याद देतै ओकरा? उहे तऽ केना याद होतै, ताहि दुआरे तऽ अपना घर लऽ के एलियै। यो बाबू, हमरा याद एलै, हम देखने छलियै यूट्यूब में, मोबाइल में। हाँ। कहाँ दुनी बादाम, काजू, किशमिश, खजूर, सेब, हाँ। केरा, डाइट सब जे खाइ है ना, हाँ। बढ़िया से एकदम खाइ है डाइट सब, हाँ। तऽ कहाँ दुनू के याददाश्त तेज होइ है, बिसरलो बाद 10 साल के बाद याद आबै है। तऽ कन्या, देरी नहीं कर, तो खाइ ले फटाक से, तब ने याद होते, तो 25 लाख रुपया होते हाथ में। वो छोरी कहाँ गेलै? छोरी कहाँ गेलै? ओकरा बचाबो जल्दी। अंसा याय, अंसा याय। अंसा गई, अंसा। आब कथी भेलो आइ? तो होने तो खाइ ले तैले। खाना करो ना, खाना करो ना, चल। के है ई? मौसी हो तो खाना कर दो। एहन मौसी कहाँ छलै हम? हे, पोहे तो ऐसे कौन मतलब? तू खा दे ना, खाइ जा। जाओ ना, खाना करो ना। कथी तो कहै छी आइ? कहियो नहि तऽ देख नहि छै आदमी के। नहीं, हमरा घरे कहियो नहीं आब छलियै मेजबान। जानो जानो तऽ मेजबान आबै, खातिरदारी करू, जाओ खाना करू, खाना खाना करू ना, खाना करू, जाओ। बढ़िया बढ़िया प्रकार के रही। भूख लागल है। भूख लागल है, खैबे तऽ याद चलि एतै सब चीज ना। हम फूलो। फूलो। अच्छा। फूलो। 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 पैसा कतऽ, पैसा कतऽ नुकैने छी? पैसा पेट में बात है। याद है पेट में, लेकिन खैबे तब ना बात होतै। ये यहाँ से जल्दी ला ना, खाना खाने में कते टाइम अंता गए। ये निक्का में सब दिन देरी देरी काहे कर रही गई? कते काचा छ, 3-4 दिन आशा। खाओ आराम से। बैस के खाओ ना। बैस के खाओ ना, बैस में तब कनी ऊपर रहते बात की। भौजी आई आई हम त नहीं चलिए खैने। अहाँ के खैला से कत 1 रुपया आते? आई ओकरा खैला से 25 लाख आते। 25 लाख? हाँ, आ एक दिन भूखले रह तो कोनो बात नहीं। याद आयल। याद आयल? कत कोइर करा, कत कत। खाइ दो, खाइ दो, खाइ दो, पहिले खाइ दो, याद आबि गेलै। जल्दी खाओ जल्दी। पक्का है। ओहो। आई लेकिन बड़ नीक काज के दिया। के हो तो बाबू? हमर साइड लगते तोर मौसी हो। मौसी है, मौसी में न भ गेलै ना, पैसा के लागी कोई कतौ से रिश्ता बनाबऽ पड़े, मौसी होतै। हम तऽ कहै छी हमरा मायो बनाबऽ पड़तै तऽ बापो बनाबऽ पड़तै तऽ बना लेबै 25 लाख के लागी। तो पागल समकान आई त अपने बुझाई, एकरा ल कत से 50 लाख बाबू? दिमाग ने हो, देख देख पेन आबा और हवा जना बुझाय कते बड़का अमीर है। मांग चांग के होती पिहर। मांग चांग के पेन है क्या ना, शुभ आदमी छी कभी तो, कभी तो शुभ बात, शुभ बात बोल ना। भगाओ ना एकरा। जा से। याद आले, याद आले, पलट धरो, पानी आइन दो तब कहब। पानी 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 आइन दो जल्दी। कत रखने छे, कत रखने छे? कोई कत रखने छी?